चैत बैसाख के दिन हवा जे बहैया, बैच के रहब सबा लोग हे। गाछ बिरिछ टूटतै, सारा सामान उधियतै, सावधानी राखब सबा लोग हे। सावधानी राखब सबा लोग हे। हवा बिहार से आई ग से हो लाग सकैया, पानी से मुझा के राखब नीका से। बिहार समय में बाहर घूमल नहीं करब, मौसम के सूचना सब राखब, मौसम के सूचना सब राखब। नमस्कार, हम कलाकार प्रदीप महतो। अखनु मौसम अन्हर बिहार आबि रहल छै आ अन्हर बिहार से प्रत्येक वर्ष बहुत क्षति सेहो भऽ रहल अइ। एहि अन्हर बिहार से बचबाके लेल सबसे पहिने तऽ अहाँके घर जे कमजोर ये तऽ ओहिके नीकसँ व्यवस्थित कऽ ली, बान्हि छानि ली कि बिहार आबे तऽ उधिया नहि सके। दोसर बात, अहाँ सबके जे घरके छौ छावमे गाछ, बड़का बड़का गाछ है तऽ ओकरा या पाङि दी या ओकरा काटि कऽ हटा दी, नहि तऽ ओ गाछ अहाँके घर पर गिरत तऽ बड़का क्षति हैत। आ तेसर बात, अपने सब कहियो अन्हर बिहारके मौसम है तऽ अपने सब काम कतहु करैत रहबै तखन तऽ अन्हर बिहार आबि सकैए, कतहु अपना सब जा रहल छी तऽ अन्हर बिहार आबि सकैए। ताहि दुआरे अपना सबके मौसम सेहो बुझिकऽ आ मात्रे घरसँ बाहर यात्रा करबाके चाही। आवश्यक पर्ला में मौसम पूर्वानुमान महाशाखा के वेबसाइट, नेपाल जल तथा मौसम विभाग के नंबर 1155 या अनेक सूचना प्रविधि के माध्यम से मौसम बारे पूर्व सूचना राख मौसम के जोखिम से अपनो बची आ दोसरों के बचावी। मौसम जानकारी लेव के बानी सा रक्षा हेतै छोट सावधानी सा।